गोर लागै छी अहाँ सबके। केहन छी अहाँ सब? अहाँ सबके पता है, एगो चाचा हमरा पूछलखिन कि बाबा के याद अबै छ कि नहि अबै छ। केहन बात पूछलखिन से अहाँ कहू तऽ कमेंट में एक तो भेजने छलथि। केना बिसरि जेबै अहाँ सब कहू तऽ? पता है अहाँ सबके, दुर्गा पूजामे, काली पूजामे हर रोज हमर बाबा ने पूजा करै छलखिन हँ। कहै छलखिन हँ कि हँ लड्डू पोता, कनि दीप जरा दे, कनि अगरबत्ती जरा दे। तऽ सभटा काज आर हम आ दीदिए करै छलियै से बुझलियै अहाँ सब? पता है दुर्गा पूजामे की कहै छलखिन हँ? हम पप्पाके कहलियै कि रिमोट कंट्रोल पप्पाजी कार कीन दिअ, तऽ कहै छलथि हन नहि नहि हो, तू सब तोड़ि फाड़ि कऽ फेंक दै छै। तऽ हमरा बाबाजी कहलथि कि चिन्ता मत कर लड्डू पोता, कि हम तोरा पैसा देबऽ, तू रिमोट कंट्रोल कार खरीद लिहऽ। मेला देखऽ लए बाबा हमरा हर बेर पैसा दै छलखिन सब गोटाके। पता है अहाँ सबके, पप्पो जीके दै छल। पप्पा कहै छलखिन नहि बाबू, रह दियौ, तैयो दऽ दै। कहै छलखिन ले ने, किछु कीन कऽ खा लिहऽ। बुझलियै केहन बात अहाँ सब पूछै छी हमरासँ? केना बिसरि जायब हम बाबाके से कहू तऽ? की कहू, बड्ड याद अबै। हमरा दलान सब सुन लागैया। हमरा वीडियो बनबैके एको रति मोन नहि होइया, तैं हम एखन नहि बना। चलू, आइ बना लेलहुँ हँ। अहाँ सब मेला देखऽ जाइ छियै? हम तऽ जाइ छियै। हमरा बगलेमे होइ छै, अरेबमे पूजा होइ छै, तऽ हम जाइ छियै। बुझलियै अहाँ सब? जय माता दी। Bye bye.